चलू ये जींस वाली कनिया हमारा, चलू ये जींस वाले। चल तो रही हूँ, अब क्या उड़ के जाऊं? अरे चलू ये जींस वाली कनिया हमर, कमे दूर छै गाँव। अब कितना दूर है? बस डार्लिंग, अब थोड़ा दूर और चलिए ना। मैं तो आ राजा जनक जी के गाँव छै सजनी, नाम छै मिथिला धाम। राजा जनक जी के गाँव छै सजनी, नाम छै मिथिला धाम। इधर सुनिए तो। अरे यही मिथिला धाम है, समझे कि नहीं? राजा जनक जी के गांव में आपका गांव है? हाँ। ओ। बोले डार्लिंग, अब थोड़ा दूर और पैदल चलिए, बस अपना घर ही पहुंच जाएंगे डायरेक्ट। इधर सुनिए तो डार्लिंग, आए। वो जो दिखा रहा है वहीं पे है कि? हाँ हाँ, आगे चलिए, फुलटुन काका के पान के दुकान है और उसके बगल में मेरा मकान है। मैं नहीं पहचानती हूँ ना फुलटुन काका। कौन बोले फुलटुन काका? जी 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 जी। अरे ये आप नए नए आए हैं तो इसीलिए आप धीरे धीरे गांव में रहिएगा ना। हाँ। तो सबको चिन्हा देंगे कौन कहाँ है आ कौन कौन लगेगा मेरा। दाय गे दाय, हमर दियोर आबि रहल छै दिल्ली से, लेकिन ई तऽ नहि सोचलकै जे हम तऽ जा रहल छियै गाँव, लेकिन रहबै कतऽ? आँय, ओतबे नहि, एगो जींस वाली छौरी से बियाह कऽ कऽ आ आबि रहल छै। आँय, लगै छै जेना बड़का धर्मशाला बना कऽ रखलकै हन ने, ताहीमे ओकरा जे छै से रखतै मौगीके। माय गे माय, केहन हम सपना सजेने रहौं! आँय, केहन हम सपना देखै छलहुँ जे अपना बहिनसँ अपना दियोरके बियाह करब। आँय, एन्नेसँ दुनू भाय रहतै आ ओन्नेसँ हम दुनू बहिन रहब। आँय, दियादनी ने दुनू बहिन कते मिल जुलि कऽ रहब, कते नीक लागत। कहै छै देख पड़ोसिन सबटा टोला मोहल्लाके जड़ि मरतै रहए, आ से सबटा शौख मनोरथमे पानि फेर देलक हमर टटीबा टुनकीबा दियोर। आब ओने कतऽ रहै छै से हम देखै छियै। देखो, हमही रहबै कि वएह रहतै? टुनकी बात एहिमे बाप के लागल छै। ए कनिया। है, की कहै छथिन? आइ खाना सब नहि बनता? बज्जर खसतै, केकरा पेट में आगि लगलै हन जे खाना बनतै? छोटका बेटा हमर आबि रहल छै दिल्ली से, अहाँके दियोर, तऽ नहि बनेबै नीक नीक? आहा, हिनकर छोटका बेटा आबि रहल छै तऽ हिनका जे छै से आशा बाटी तकै छै। हमर से नहि सूरत से आबै छै से हम 56 प्रकार बना कऽ आ तरुआ भुजुआ बना कऽ रखिया, परसि कऽ ओकरा खुएबै। ई की बाजि रहल छियै? अहाँके दियोर लागत आ तब ओना बाजै छै हनै के? कथी के दियोर? आँय? कथी के दियोर? हमरा के लगतै? के नहि लागत से कहू, आँय? के नहि लगतै? कहै छै जे ओहने जे छै से दियोर झरकलहा के हम दियोर कहै छियै। बाप रे बाप। कहै छै जर ने जर आ पेट फुल्ला दियोर। ओहि टटीबा के हम कहबै, हमर कोइ नहि छी, बड़ हम झट्टा के। एना किया बाप रे बाप। छमकै छियै, आँय? है, चुपचाप हमरा लग से चलि जाथिन, चलि जाथिन, हमर माथा रे गरम करथिन, नहि तऽ हम करेजा चीर कऽ खून पी जेबनि हमरा। माय गे माय। हमरे पर फायर भऽ जाउ, हमरे पर आबै छै तऽ बना दितियै ने नीक नुकुर। आहा, आँय? यानी हिनका बड्ड मदार गाबै छै। बेटा जे जींस वाली छौरी सब बियाह कऽ के आबि रहल छै तऽ बड़ जे छै से हिनका खुशियाना छनि। ला शरम नहि छै जे टोला मोहल्ला के लोग, समाज के लोग की कहतै? नगरक लोग तऽ सबटा थूके फेकतै। बजर खसुआ ससुर तऽ ने। की बाजि रहल छै? की अहाँके देह जरैया? भागा के हम कुत्ते आँय? तहिने कुत्ता हरामी रे तहिने दे। बाप, एहन नहि देखलहुँ हन बड़की पुतहुके, कखनो नहि देखो चाहै छै। आँय, कखनो अबै तऽ हमरा बेटाके छोटकाके नहि देखऽ चाहै छै। आबै छै बाहर से तऽ कनि बच्चा नीक नुकुत बना के रखिते अइते आ प्रेमसँ खैते, से हरदम जरैत रहै छै ओकरा देखके हरदम। कखनो खुशहाली आ नहि रहै छै। की करू, एहन नहि हम बुझै छलहुँ। दिल्ली से छौरी लाया, उहो लाजवाब है, हमहू लाजवाब है। अब बाबू के घर आया, बाबू परिणाम है, बाबू गोर लगता है। नीके रह बौआ, नीके रह, नीके रह। आगे डार्लिंग, ये मेरा पापा है, पापा का प्रणाम करो ना पाँव छू के। जा। कौन है? मेरा पापा है जी। ये पापा है? हाँ। काहे हंसते हैं, काहे हंसते इधर हैं? सुनिए ना। प्रणाम करिए ना, प्रणाम करिए ना। इधर सुनिए ना। कहिए करेंगे ना। प्रणाम। कहिए आप ना। भी इत्तू सा है, आपका पापा जी भी इत्तू सा है, इसीलिए हंसी लग रहा है हमको। अरे बा रे बौआ, मेरा बाबू छोटा है, इसीलिए हंसते हैं। रे केहन आनि लेलही जीन्स आ शर्ट पहिनने छौ? बाबू शांत रह। आँय? देखिए, बाप एक बीत के रहे चाहे एक हाथ के रहे, बाप तो बाप होता है ना, जन्म दिया है, हैं? वो तो हमको भी पता है। हटिए ना, हटिए ना, प्रणाम गोर लाग करते हैं। गोर लाग गया, गोर लाग गया। नीके रहू। प्रणाम। नीके रहू कनी। बाबूजी, बाबूजी। नीके रहू, नीके रहू। केहन आनि लेलही, लोक सब चौवा देतौ हैं? बाबू, बहुत बड़ा घर के छै। बात एहन छै बाबू, जाहि कंपनी में हम काज करै छलियै, ओहि कंपनी में इहो काज करै छलै, बुझलहक? नैन से नैन लड़लै, फेर मोहब्बत भेलै, मोहब्बत से तकर बाद प्यार भेलै, प्यार से फिर लव भेलै आ फिर सामे में जाके सब भऽ गेलै, तब बियाह ही कऽ लेलियै। सुनिए ना। क्या जी? कम से कम गेबे, कम से कम ले पूरा गमछा दुख रहा आ है। कई कनी मुंह झापि ले कनी, कई लीजा मुंह झापि लीजिए थोड़ा। झाँप लीजिए, झाँप लीजिए, लीजिए। कम से कम ये साड़ी अरे पहना के घूंघट नहीं कहता दे। है बाबूजी करने के लिए। मतलब घूम हाँ, क्या हुआ? नॉनसेंस। आय, जा जा जा। जा जा। कितना ये- बदबू दे रहा है। बदबू दे रहा है बाबू, खींचने नहीं छला गमछा हो। हम खींचने नहीं रहै छियै, ओना हम राखै वाला छियै। तो काय माँ कै छला तोहर गमछा? तेहने आइने लली तू करिया के। क्या हुआ डार्लिंग, क्या हुआ? देखो देखो पापा। जैसे लग रहा है बदबू पूरा मुंह में चला गया। देखो चलो। एको रत्ती में के संस्कार कहाँ छै तोरा कनिया के, एको रत्ती? डार्लिंग। देखा, इधर दिल्ली सुनिए। के है ना, तो दिल्ली में सब इहा पेरहै है, साड़ी नहीं कोई पेरहै है, ताहि के चलते हमरो बहुत चलिए जींस ना, आ हम टी-शर्ट। फ्रेश होएंगे। रास्ता में आबै छली तऽ लोक लोक सब तऽ हंसैत हेतो कि नहि हंसैत हेतो? कोई हंसे या दूसे, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि यऽ। हमर बहू आ हमरा लिए नीक लागैया, हम ओकरा लिए नीक लागै छियै। जे हमर बहू कहतै से हम करबै, क्या? ओ। अच्छा, अच्छा लगता है वो। अच्छा। बोले। हाँ हाँ, अच्छा लगता है। कम से कम जो साड़ी पहना दे घर में कम से शांत कम। रह। ससुर सिखा जी। दे तू। ससुर जी, बंठू ससुर जी, आप शांत रहिए। देखो, हम लोग देखो, जाते हैं देखिए, फ्रेश होने के लिए। ओके। देखक, बाप रे बाप। आइए आइए। ई तऽ हमरा आबै के ई खेलौना बना देलकै, खेलौना। कनियो संस्कार छै हैं? बाप रे बाप, स्वाइत कहै छै लोग, दिल्ली से आनि लै छै सएहटा, एको रत्ती संस्कार नहि रहै छै। आइए डार्लिंग, यही मेरा घर हुआ। देखिए, अरे छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार, आ इसमें रहेंगे अपने दोनों, कौन करेगा इनकार? आइए घर में। रे टुनकी बा टटीवा, कोन घर? हाँ? कौन घर? कोन घर? भौजी। दुनू रे घट घट। गोर लगता। हमरा गोर लगै छथिन, कहै छै मुँह ने कान आ बीच में दोकान। भौजी हुआ। भौजी। हाँ, भाभी भाभी भाभी, यानी कि आपको बड़की दियादनी। दियादनी। हाँ हाँ। दीदी हुआ। दीदी हुआ। ठीक। प्रणाम। दीदी, नमस्ते। कतऽ कहाँ के कोन जींस वाली लऽ अयलै हन गे माय, गे माय। नहीं रे ससुरा, हम नहीं देखलहुँ हन एहन मौगी छौरी के। आँय, कोन वेशभूषा लऽ कऽ अयलै? आँय, सब जते रास्ता में आयल हेतै सब तऽ कौआ कुकुर नहि तकरा भुकिते आयल हेतै आ सब हंसैत हेतै। किया कोई भुगते ये, किया कोई कुछ कहते ये? आय, हमर बहू एते खराब जे हमरा कोई कुछ कहत? क्या हुआ जी? क्या बकवास? यौ बौआ, अगल बगल के लोक नीक कहैत हैत आ नगरक लोक तऽ थूक फेकने हैत, थूक चारि लोहिया थूक। चलिए, हमको हाय, फ्रेश होना है। कत्ता कत्ता कोन घर? आँय? ए, हटिए हाय, ना हमको। ससुर, कत्ता कहाँ हाय। के मौगी छोरी केहन अयलै हन? अरे ढिठगर। भौजैया, क्या लबर हुआ? लबर बोलिएगा ना, सोझे दिखा देंगे हम अखन ते अपना रुतबा। कथी देखा देबै? अहाँ घर बना कऽ दऽ गेलियै, इहो दूटा घर हमर से जे छै से कमा कऽ मानलक हन आ तब गेल हन सूरत कमाइ लए। अहाँ थूक लगा कऽ पैसा गिन कऽ दऽ आय, आप गेलियै। बात कीजिए। हम पाई दिए हैं, इसमें हम फ्री में रहने के लिए नहीं आए हैं। ए, क्या हुआ? आप हटिए, हाय, हमको सुनिए। जाने दीजिए। अरे कमा कमा के जे 10,000 के रुपया भेजते थे महीने महीने, हाँ, वो रुपया कहाँ गया गे मेरा? My गे my, कोन रुपैया? 10 गो पैसी तऽ हम जानबे नहि करै छियै, 10,000 रुपैया आइ गे लगा देबै, बाजार खसा देबै, जे कहतै तकरा छाउर लऽ कऽ जी भर कऽ काटि लेबै। हाँ, से बात है। हाँ, जे से बात है। हाँ, हम थक गए। अब डार्लिंग बैसिए, डार्लिंग बैसिए, बैसिए। हमको जाने दीजिए, हमको फ्रेश होने दीजिए। अरे रुकिए ना, हम फरियाएंगे तकर बाद न जाइए। क्या फरिया रहे हैं? क्या हुआ आपको? देखते नहीं है? Any इसको problem? जलन होता है। अपने दोनों गोटा जो अपना मन से ब्याह किए हैं, इसको जलन होता है। हमरा कथी ला जरन है? ए, हैं? नहीं, अरे हम अपना मन सुन से रहे, बियाह हम बहुत करो। सुन रही। अब बाकी तुम है बंडा बन। रे टची बा टुनकी बा। बंडा हम बन। बंडा बन रही। हाँ। ई हमर से के कमाइ छै, कछ हमर सैया भेलै कत बाल हम त नाचते नाचते। जे जे नाचते की नाचबे? साड़ी खोल के नाच, साड़ी खोल के नाच। हाँ। नाच और उठा ले तऽ हम तऽ बियाह कऽ के हम सात फेरा लगा के हमर से रहै छै सूरत में। आ की हम उड़ाइ के रह तऽ गए ई उड़ा- डार्लिंग, आपको हम आपसे बियाह किया। आहा। क्या किए हैं ये मांग देखो, भरा हुआ है, ई सिंदूर कतऽ लगा हुआ है। है सिंदूर तऽ लागल छौ, लेकिन उड़ही ढेरही कतऽ कहाँ के कोन छोरी मऽ के उठा के लऽ अरे गेल। भरे लोभ हुआ, साझे में सब हो गया। क्या डार्लिंग हुआ था हाँ, ना? दिमाग नहीं है आपके पास, आपके पास इतना भी दिमाग नहीं क्या है। समझ दिमाग लिया? ले लिया। हाँ, बात रह गया इस हमरा घर में किया- आप नहीं रहिए। हमरा किया ने दिमाग रहतै? चुपचाप इस घर में नहीं रहने दीजिए ना, ना। हम नहि रहऽ दऽ सकै छियै। नहीं भागऽ रहने के दीजिएगा। भागऽ किया? ठीक है, हम बाबू से फरियाद। हाँ, डार्लिंग। बुढ़ा से की फरिबै, बुढ़वा से Oh my God. टठीबा टुनकीबा यहाँ पे मुड़ी रहिए। मचरा से। आप यहाँ पे रहिए, हम पापा रंग से आ रहे हैं थोड़ा। उ बन घुसा। हाँ, मेरा पिताजी रंग से आ रहे ठीक है, ठीक है, उधर से हैं। ठीक है, आ रहे हैं। दाय गे दाय, ए गे, कतौ जे छै से कोइ छोरा मुनसा नहि भेटलै जे हमरे दियोर भेटलै रहए जे तू ओकरा बियाह कऽ के लऽ कऽ चलि एली। आ ओ दिल्ली शहर से, Excuse ओ me. Delhi शहर में तऽ एक से एक जे छै से छहलबा सब भेटै छै, तकरा साथे बियाह कऽ लेतै रहे। थोड़ा हिंदी में बोलिए, हमको समझ में नहीं आ रहा है आपका। अच्छा, हम बोले क्या दिल्ली शहर में तुम रहती थी तो हाँ वहाँ तो? पर तो एक से एक जो है हैंडसम लड़का छोरा मनसा भेटता था, तो उससे क्यों नहीं बियाह रचा लिए? जो मेरे दियोर में क्या देखे जो उसमें जो है सो उसे शादी करके तुम चले आई। तुम जाओ नहीं यहाँ। नहीं, हमको पसंद आया इत्तू सा बंठू सा, तो हमको उसी से शादी अच्छा, करना ठीक था, है। हम कर ली। है तू जे एतऽ फोप काटि रहल छहक, हाँ, तू जे एतऽ फोप काटि रहल छहक से कथी के साथी में? हाँ, एते जे रुपैआ महीने महीने हम भेजै छलियौ से की केलहक तू रुपैआ? हमर हिस्सा घर दुआर नहि बनेलहक? हम कहाँ के चुन घर में लगा देलियो। कोन घर में लगे? कोन दू रूम के छै ने? हाँ। तऽ एगो रूम तऽ खालिए रहै छै। आ भौजैया जे हमरा नहि ढुकै दे घर में, ओकरा कहने हेतै, ओ जादे बुझि रहल छै। जादे बुझि रहल छै या नहि बुझि रहल छै ओ अलग बात है, लेकिन ओ किया ने हमरा जाय दे घर? ओहो ने केना देतै? हाय, तोहर हिस्सा नहि छै, बड़के के खाली छै। हाय। देख तऽ हमर वाइफ आयल हकन, वाइफ घर अंगना में खड़ा या। आय, अब तू यहाँ का तऽ एक तऽ दिल्ली सेट कनिया लेने हन आ ओ अंगना में खड़ा रहतै तऽ निकलल तऽ ओकरा एहि दुआरे देह जरै छै, ओकर शौक छलै ओ अपना बहिन से शादी करबैतितै। हाय, आ तू तऽ करै दुआरे कहै अपने छी। मने। तू चल। हाय, चल चल। ने, हम बिगड़ै छियै। कहियक पैसा जे दै छलियै हम कतऽ तू राखै छलक से ओ पैसा? गार्जियन हमर हाय सब बुझि रहल छै। पैसा तोरे अकाउंट पर ने भेजै छलियै? हाँ। हाँ। तब किया हमरा नहि कन्या रहै? ये जय बड़की कन्या। हाय, की कहै छथिन? बोलथिन पहिले। तऽ किया ने रहऽ देली घर में? घर में? कोन घर में? हाय, कोन घर में? ओहि घर में। जे बात तकरा इएह लुहर ले चेला लगा जे जैसे भाई पर पराइते रहि जाय। देखक देखा, गार्जियन अहाँ छी। अच्छा। देखै छै। माय गे माय, रे टटीबा मुड़ी माछरा, तऽ बेटा के तऽ कहती रह जे दिल्ली से तू बियाह कऽ के आबै छै जींस वाली से तऽ रहै के व्यवस्था पहिले करे ए के रहे। छमक भाई, तुम बहुत हाँ। कहते हो हम दिल्ली से बियाह करेंगे चाहे बम्बई से बियाह करेंगे, हाँ, कत्तौ से हम बियाह करके लाएंगे, तुम कौन हो बजने वाली? हम कौन छी? हो? तऽ अहाँ तऽ जोड़ के आँय? जोड़ के खिएबै अहाँ अपन गेल के तऽ जोड़तै अपन जीतै अहाँके देह किया जोड़? तऽ जोड़बै हम के चढ़बै? आइ गेल बाजर खसा देबै। तऽ कथी लए बाजै तऽ छियै? जतऽ हेतै ततऽ अपन लऽ जाथिन, एहि घर में नहि रह देबै, हमरा सएह के बान्हल छी। है, कितना बोल रहे हैं आप? हाय, अखनी चुप आयल छना रहिए, चुप रहिए। दाय देखिए गे दाय। है, खच्चर, मेरा खच्चर, हस्बैंड के सामने कुछ बोलिएगा तो सोए लोल पकड़ के चीख my देंगे। गे my. मेरा हस्बैंड है। हस्बैंड जी, आप है मेरा हस्बैंड। ओ, हम हम आपका है वाइफ है। हम बुझिए। रे ठुनकी बा, केहन नशा में बाबूजी बेटा खो गेलन से पत्नी के की कहै छै, वाइफो ने कहै छै, कहै छै हस्बैंड। बा नीक अरे हम फसिया जाते हैं कखनो काल का बात बात। इधर सुनिए ससुर जी, इधर जी, सुनिए। की करी? इसको बोलिए मुख बंद करने के लिए, हम लोग को आराम करने दीजिए। आहा, गे धोछिया, आराम कतऽ रखबी? से बान्हि कऽ दऽ गेलौ हन घर। हाँ? तऽ फेर पाइ दै छलै नहि हो कि नहि दै छलै से कहू। हे, कोन पाइ? कोन कोन पाइ नहि दै छलै? इएह लाठी लऽ कऽ ढैसिए देखा, देबै। देखा। हम नहि बुझबै रहियै तऽ हम ससुर के लिहाज करै छलियै, आइ हम किछो नहि बुझबै। कहै छौ? नहि हम डरबै नहीं ससुर तोहरा के। पाइ जे भेजै छलियै, नहि तोहरा। इधर सुनिए, ज्यादा किच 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 के हो गया, ठीक है, चलिए उधर जाके रहेंगे। नहीं डार्लिंग, जब रहेंगे तब वही घर में रहेंगे, खुट्टा गाड़ के रहेंगे। अरे मेरा नाम है चूनालाल। कैसे रहेंगे? जाने नहीं दे रहा है घर में, तो कैसे रहेंगे? जे गेल की के? अरे गाड़ के दिखाएंगे मोहब्बत के झंडा। अच्छा। हम है चूनालाल, नहीं है नाच के लौंडा। रे दिखा टुनकी देंगे बा, इसको तू पंचायत। जे छै से छै चूनालाल, तऽ हमरो नाम छै लालमुनिया, आ केहन केहन के घुमा दै छियै दुनिया, बुझलिही? केहन केहन के दुनिया घुमा दै छियै। अल्लाह उधर में नाच कर रहा था अच्छा वो। कोई बात ना, हाँ ये अल्लाह दल से उठ के आया है। भाग पंचायती बाबू पंचायती बैठाएंगे। हो पैसा पंचायती बैठाएंगे तभे सुनते। हाँ, केकरा बोला के लाभ छै देखै छी। ये बाबू के चौकी है, बाबू तुम के इस पे है। लेट सकते हो, ठीक है। आराम से लेट सकते हो, आराम करो। हम अब आते हैं, समिति बाबू का हम बजा के लेके आते हैं। ठीक है। समिति बाबू का आते हैं जेकरा बजा के। बोला के आने के छै तकरा बोला के। ठीक। आइ हमहूँ फरियाइए। अरे बाबू ठीक छै, ठीक छै। जो बच्चे ने आज जे हेतै से राय। हाँ, जो आबै छै। ससुर जी, ये आपका चौकी है। हाँ हाँ, हमरा है चौकी। है, ई हमरा नैहरा के देल छै कि हिनकर छै? घर में यहाँ के नैहरा वाला सब तीन है, देख देख टुनकी बात है। सब तीन आब है हम के जे छै से देल। तोरा थरिया भरि कऽ के पेटे में कारण कोछली कऽ देबै। पागल है इसको ना, इसको क्या बोलते हैं, उधर जाके पागल ये हम खाने नहीं में जाके देखने भर्ती कर दीजिए। सब पागल है, बुद्धि साफ नहीं है इसको। की कहलक बौआ, तोहर बाबू बियाह कऽ के एलो हन दिल्ली सँ? धूत तोरी के समिति बाबू, अहाँ के का क्या बेर कहलहुँ जे हम बियाह कऽ के एलियै हन दिल्ली से। अच्छा, तू बियाह केलह किया? गाम में कनिया नहीं रहै जे दिल्ली में बियाह केलह? बात एहन छै, जे फैक्ट्री में हम काज करै छलियै ने, उएह फैक्ट्री में उ लड़कियो काज करै छलै। नैन से नैन मिलल, फेर मोहब्बत भेलै, मोहब्बत के बाद प्यार भेलै, आ प्यार के बाद लव भेलै, आ, झूनालाल। सब भऽ गेलै। हाँ समिति बाबू, प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। की की केना भऽ रहल छै गड़बड़ तोरा अंगना में हो? आ तोहर बेटा गेल छलो बजबऽ ले। बैस। ई हमर बड़की पुतहु छै, से रहऽ नहि दै छै घर। कहाँ बड़की पुतोह भागि गेल केकरा साथे? कनिया ये। हाय, गोर लगै छियनि समेती बाबू। हम किला भगवे, हम करो उर्री खानदान के छी। ओ। उर्री खानदान के बेटा लड़कन उर्रा ई हमर जींस दियो। वाली बौआ के हो रे छौरी? इएह छै हमर बहू। ओ, इएह इएह तोहर दिल्ली बहू से- हो? हाँ, दिल्ली से। अच्छा, कनिया। तऽ दिल्ली सेट के लो एलै तऽ? हाँ। है, की नाम है तोहर छौरी? कहियो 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 ना। क्या क्या पूछ रहे हो? आ, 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 रिंगिया नाम है, रिंगिया। ओ, कथी कहे हो उ? कोन अंग्रेजी भाषी में बजे हो? अपन गांव के भाषा में बजे ने। अपना गांव का भाषा में, मैथिली भाषा में बोलिए ना, बोलिए ना। कैसा? जैसे हम बोलते हैं, गाँव घर वाला समिति करते बाबू रहता कहैया, कतेक की नाम सुंदर है? अपना बहिन के। ओए ओए, रामपट्टी वाली, तू बैस। केना हम तू बैठी? बैस तो तऽ। शांत रह। ओए जींस वाली, इधर आब, इधर आब। तू कथी ले हर हर खटखट करे छ केकरा घर में? कतऽ कहाँ से तू आबि गेल हखन? ई की कहै ला गेल? घर। की कऽ रहल छक तू सब? की बात छै रे बौआ, बाज ने खोल करे। बात यहाँ छै, हम कनिया के लऽ के एलियै हन दिल्ली से अपना घर। अब घर पर एलियै तऽ घर कनिया के अस्थिर से कह, हमरा देख, दवाई खाइ छी अखन, हम जे छै से बीमार देखिए छी। जी, इधर सुनिए, हम आपको बता रहे हैं। हम लोग दिल्ली से आए हैं। तो हम लोग को घर नहीं जाने दे रहा। तो हम लोग घर जाएंगे तब ना रेस्ट करेंगे, आराम करेंगे। उनका घर है, वो बोल रहा है कि तुम्हारा घर नहीं है। अच्छा, ते ना फरछिया के या, कहले या, या। तोरा घर नहीं जाय दे हो? नहीं जाय दे है, बर्ती हो ऐ, जाइया। तोरा माथा में कथे कपार जड़ल हो? तोरा घर कथी ला नहीं जाय दै छौ कते सुंदर दुल्हन हम के? तऽ जा दै छियै। आँय? हमर बड़की पुतहु नहि जा दै छै। रामपट्टी वाली, आ की इम्हर कहै आबऽ। छथिन? की बात, किया नहीं जाय दै छौ के एकरा घर जे छै से तू? से पूछती ने, घर बान्हि कऽ धऽ कऽ गेलै हन जे बान्हि देबै? आ ई हमर सैं के बान्हल छै तऽ एहि घरमे हम किया रह देबै? बात तो उचित होई। ई तऽ देखै छथिन। उचित केना है, उचित केना है? पूछियो बाबू के, पूछियो, हम पैसा 10,000 के रुपया दै छलियै कि नहि महीने महीने? आँय? पूछियो, कोनो महीना नागा रहै छला पैसा? नहि बौआ, दै हाँ छै। हाँ, फैसला करके जाइए, फैसला। अच्छा, ई कह जे सबसे पहिले जे गाम घर में तू बियाह दान जे छै से छोड़ कऽ दिल्ली में कथी ला दिल्ली सेट उठा लह? आय, गाँव घर के खाइ छक तऽ ओकरा खुएबहक नहि? तू भोज भात नहि करबहक? खाली तू पंचायती में बजा लै छक और बाकी सब में कतऽ गेलै? इधर सुनिए, भोज भात का बात जो है ना, वो बड़का पार्टी पैलेस में होगा। अरे। आप लोग को भोज देंगे। अरे, आप ई लोग गाम घर खाइएगा। का है, इसीलिए बेटा पोता लगेगा, तें न कहते हैं इसको, कोनो दोसर बात कहते हाँ हैं। तऽ भोज देबै ने, आब तऽ एबे केलियै अखन। कनिया के लिए तो संस्कारी करते ने, ई केना उघार पुघार कनिया हो रे? बात हैं? दिल्ली में एकरा तरफ अनेक जाय बेर जगह। तोकै छै तै बेर हमरो तरफ तोकै है, कहाँ एको बेर घोघ झोपै हो? अब बात आँय? ई दिल्ली में आने क्या रहे ने ककरो अरे, नाक दिल्ली में रहे है, दिल्ली थोड़े है, टिन्ही टोला है, चुनापुर के टिन्ही टोला। एकरा सबसे पहिले बाप के गमछा लऽ के दही ने, एकरा ओढ़नियो ओढ़तो रे, ओनाहिते हो लागे पुगे। हम आपको बोले ना, बदबू दे रहा है दुकान। समिति बाबू, देखिए तऽ गमछा महकबो करे है। आह, ई तऽ गुहैने गुहैने महकै है। गुहाइने गुहाइने। आइ घारि पोछि कऽ रखने छलह कथी? ई की बाजि रहल छै समिति बाबू? महकै छल आँय, हन। कनि भीज गेलै तें महकि खैर रहल छै। कनिया, गाम घर में एल हन तऽ गाम घर के संस्कार राखो। धीरे। आ एना नहि बढ़िया लगै छै। आब चल, हम मुद्दा पर अबै छी। रामपट्टी वाली। हाँ, कथी? अहाँके कहनाम की जे मतलब एकरा नहि रह देबै दियर के? नहीं, एहि घर में नहीं रह देबै। अगर अपन दिल्ली से तऽ आनने हेतै धऽ कऽ मुद्रा एते देखियौ, थाकी कमा कऽ अगर देखियौ बना लो हमर बाड़ी में। कहनाम है कि जे ई सझिए में घर बनलै। हाँ। एहिमे पैसा याहू के से लगेलकै आ ई होली अहाँके दियोरो लगेलकै। हाँ। लगेलकै ने? हाँ, हाँ। तब हिस्सा तऽ दुनू के हेतै ने गोल गोल अंडा में। ई पहिले कहथिन जे हमर दियोर एलै हन 3 साल पर, तऽ हमर दियोर कहिया पाइ ओहिमे अरे लगेतै? ई चाहे 25 साल पर किया ने अबै, सझिया तऽ सझिया चीज होइ है ने, तऽ सझिया में तऽ हिया हक हिस्सा हेतै। आ पाइ तऽ दैते छलियै। आ पाइ देलकै या नहि देलकै सझिया में भेलै ने। खाली एतनी सुनथिन हमर अब बात। सुनो, तोरा जे अगर अलग रखऽ के ह तऽ तू ओकरा बंटवारा कऽ के अलग कऽ ले, ई अपन कमेतै सरवा अपन ई झोपड़ी में रहतै आ तोहर सएह कमेतौ तऽ महल बस, बनि लेतै। तऽ ई बाजलखिन, आब हमरो बाजऽ देथिन। देखथिन जमीन सझिए छै, ठीक छै, लेकिन घर तऽ हमर सैया बनेलकै हन, तऽ जमीन ई घर हमर होतै। हाय, तऽ घर तऽ तोड़ि देबै ए हम। बौआ, अस्थिर तोड़ि सँ, देबै बंटवारा अस्थिर कर देबै। अस्थिर सँ बेटा, अस्थिर नहीं। सँ, अस्थिर सँ बजेलहन। बहुत ही लबड़ लबड़ हमरा करबै। बजेलहन, समाज के बजेलहन तऽ बात उचित करऽ। देखक जे जेना छै अखन लऽ कऽ चलू। अगर अहाँके मिल कऽ नहि रहऽ के यऽ तखन बाप कोनो मरि गेल हन, बाप तऽ जिन्दे छै। ई स्वधनमा बजै किया नहि छै, बजै किया नहि छै? एकरो बजैये नहि दैया। ओ की बाजतै? ओ बाजबे नहि एतऽ करतै। की छै जे दुनू आदमी अगर अलग हेबऽ तऽ काल्हि परसू मे हम अमीन के लऽ कऽ अबै छियऽ आ दुनू के अमीन आबि कऽ जमीन के नापि कऽ अलग कऽ देतौ आ दुनू आदमी अलग अलग भिने एकदम खइहऽ। सही, सही बात, हैं? सही बात। इएह करबौ आ अलगे चूल्ही जरेतै, तू अलगे चूल्ही जरैहऽ। तुम्हारा ई घरे में अब की करबहक अखन तऽ ई दुनू कहक की साथे। बौआ जो तू अंदर जो, एगो रूम तू छेक ग जो आ जा, तब कोनो लड़ाई झगड़ा नहीं। हाय चलिए। हाय चलिए वाली, इम्हर आबो। हाँ बोलिए। इम्हर आबो ने, कात में आबो ने, कात में। बोलिए। मोबाइल चलबै छह कनिया? नंबर दहक ने जे हमहूँ व्हाट्सअप चलबै छियै। अगर कखनो काल के बतिया लेल करबो, नहीं बुझल कोनो दिक्कत हेतौ तऽ कहबो हम समिति भेलियै। हाँ, 3 बेर हारि गेलियै हम, चौथा बेर जीतलियै चाहे। हाँ तो हम आपको जिता देंगे। अरे क्या बेर फंड में बहुते सामान सब अबैत रहे, देबो ने तोरा? अखने एगो फंड में हमर चोली एले हन, तऽ लहंगा चोली दुनू देबो कहबो हाय, तऽ। हाय, लहंगा चोली हम अपने सिया के हम अपना बहू के देबै कि हाँ? अरे बौआ नहीं बुझै छक, बहुते फंड अबैत रहै छै, उएह में एगो लहंगा चोली सिया देबै। हाँ, हाँ, आ नंबर दीजिए ना। कनिया व्यवहार रहत तब ने व्यापार दुनू आदमी के चलैत रहत। डार्लिंग, ए, ए, समिति बाबू का नंबर मत लीजिए, मत लीजिए, एक नंबर के खेल रहा छिन रहा है। हाय हाय, कथ केहन बात बोलै छी रे, एना अंगना में आबि कऽ बेसी कहलियो बाबू, आप जे जइहो ने एतऽ दिल्ली, अच्छा। दिल्ली बम्बई, तऽ हमरो लए दिल्ली सेट एगो नेने अइह। हाफ कट वाली चाही। जेहनो केहनो चलतै, तोहर काकी आ पुरान भऽ गेलो हन, ओ। बुझलक? आ पुरना पर में नहीं नोट अच्छा जाय ठीक है। छै, जब जब यौ समिति बाबू आँय? केना बात बाजि रहल छै? हाय बेटा पुतौह लग हम अरे बैठ रहल सब छी। अपना अपना दिन हाँ, ई दुनिया सब ला कोनो देखै है अथी ने। चलू चलू झुनालाल बाबू, एक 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 अथी जे छै से एगो तमाकुल चुनाव कनी एक हाथ। ठीक की छै, देखै चुनाव। छियै दर्शक बंधु, अहाँ सब गांव घर में अक्सर रहै है, दिल्ली बम्बई लोग चलि जाइ है तऽ दोसर दियादनी जे दोसर ओकर दियाद रहल तऽ चाहे सब जोर जमीन जे छै से ओकर अरै हड़पि ली, लेकिन एना नहि रहबाक चाही। अरे कतबो साल दिल्ली बम्बई में गेलै, की भेलै? 5 साल रहलै आ 10 साल रहलै, ओकर जमीन हड़पि लेबै। आदमी कतौ कतौ चलि जाय लेकिन ओकर जर जमीन गाँवमे रहबे करै छै, तऽ दोसरके हक हिस्सा नहि हड़पी आ जे जेकर हिस्सा है ओकर हिस्सा देबे करी। नहि तऽ कहै चोरीके धन मोरीमे जाइ है, पापके धन प्रायश्चितमे जाइ है आ बेईमानीके धन कहियो नहि पचै है। तऽ कहियो बेईमानीके धन नहि रखी, जर जमीन नहि रखी, नहि तऽ ओ लोक नहि भोकै है, नहि भोगै है। जे गलती ओ केलक अपने सब नहि कहियो करब।